लगेबो फाड़ देबो फाड़ देबो फाड़ देबो फाड़ देबो हमरा बहू के लगेबो फाड़ देबो देखी माटी वाला रे अंगा में लगा खिचल को आ ओढ़नी मधुबनी में दरभंगा में लगा खिचल को ओढ़नी मधुबनी में कोन मरदा बा आई रे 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 कोन मरदा बा बदल खसल को सोना सन के जवानी में कोन मरदा बा बदल खसल को सोना सन के जवानी में कोन मरदा बा बदल खसल को दरभंगा में लगा खिचल को ओढ़नी मधुबनी में दरभंगा में लगा खिचल को ओढ़नी मधुबनी में कोन मरदा बा आई रे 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 कोन मरदा बा बाजार खसल को सोना सन के जवानी में के कोन मरदा बा बाजार खसल को सोना सन के जवानी में कोन मरदा बा बाजार खसल को। काकी चल ना कता कता जेबही कता कता चलबै से त तू ही कहबे ना ककरा ककरा एठाम जेबही से देखही। आई होली के दिन है बुरा उरा नहीं मानी है बुझली ही तोरो पुतौ तर जेबो रंग लगेबौ एकरो बहुतर जेबे रंग लगेबे हमरो बहुता चली है हमरो बहु के लगा दी है। हां त सब ठाम चलबी तब ना। हां अही ठाम रास्ते में जे गाबि लेबही आ सबके आवाज फंसि जेतौ त केना हेतै रे तैयो जेबे एक जेबी ना। हां हे एकटा बात छै। हां मौगी सबके जे रंग लगाबियही त कने बचि क पहिने वाला जमाना नहीं छै। ए अभी ई कही लगैये के मौगी यार के रंग कनी सट क है की चार आदि त रे बता पागल भ गेल छ तू हमरा बुझले डेवलप क गेल है जमाना वह है चल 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 चल। अरे दरभंगा के लहंगा साड़ी आ मधुबनी के कंगना दरभंगा के लहंगा साड़ी मधुबनी के कंगना रख ले हमरा दिल में के गोरकी बना के अपन सजना रख ले हमरा दिल में के गोरकी बना के अपन सजना दरभंगा के लहंगा साड़ी मधुबनी के कंगना दरभंगा के लहंगा साड़ी मधुबनी के कंगना रख ले हमरा दिल में के गोरकी बना के अपन सजना रख ले हमरा दिल में के गोरकी बना के अपन सजना। चल ना नाचते रभी की जगह खाना बना लेलियै कतऽ रहि गेलै से नहि खा लेलियै ना। खाना उना बड़ी से तो दियो आ खूब खुश रह दूधो नहा पुतो फला एक निकललियै मीट आन के राख देलियै आ गेलियै से उमरे रहि गेलियै की कहै छै ई सब हमरा पकड़ लेलकै अग्ने अग्ने होली खेले लगलियै टाइम बचबे नै केलै का अरे की बाप रे कते दिन के बाद देखलियो तोरा कनिया के आयल छलियो लिख लिख पातर छलो बुझलही ना। देखै चा कते निक लगे सिया बहू के जोड़ी जेना बुझाय कि राधा कृष्ण के जोड़ी है हमर बहू है राधा हम भेले कृष्णा। आब त कने मोट सोट भ गेलौ ह देख हमर घर वाला 1.5 किलो के दूध उठाना क देने छथिन। हां हां महीना में 5 किलो काजू किशमिश आ मुनक्का मिला के भइए जाइ छै। हां हां ए कनिया ई सब बात नहीं कह तोरा जका छलियै न हम त हमरो स्या जे छै न 2-2 किलो जे छै 3-3 किलो के फल सब लाबै छलै काजू किशमिश खूब कटहर इहो फाड़ले छथिन। हां बड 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 कते कटहर फाड़ने छियै न। आ भ गेलै काकी के भेट मुलाकात कर लै चल ना ए मंगला बात की केने छ हम तोरा घरवाली के लगेबो आ तू हमरा घरवाली के देख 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 ताब तोरा अगना आले छियो। रे मंगला तोरा ना आले छै हमर कन्या के मन खराब है कने बुखार लागल है दोसर दिन देखल चल नहीं लगे ने बिना के ना हमर मारल देख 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 देखी देखी सुन ना है त लगबे देबो हम एक साल पर जब तू हो अपना बहू के लगाबे दे लगे त की हमरा घर वाली के तहु लगैया तोरा के केहन बात करे चल जब लगा दे त हम नहीं लगबे देबो होली के दिन जादे हाथ नहीं लगरी होली छै ना जादे हाथ नहीं न छुई गाल नहीं न छुई देखिए ला वही में से अही के लगा दै छी घर में जबै त लेट भ जाता अहाँ सबके लिया भ गेलै कनी घर वाला के लगा दियो ने ना हम त दुनु प्राणी खेल नहीं छलिए कन घर वाला हमरा से पहले खेल के तब गांव में गेल छलखिन होली काकी के लगा दे ना त एकर जतरा खराब कर देती हमरा से जे नहीं खेलती त भागले भागले हमरा बेसी नहीं लगाबा मन खराब भ जाइया अब जब लगाइए त कनी नहीं छियो दियो की आ एकरा बात पता जेबी नहीं चुगली तर जेबै चुगली तर जेबी नहीं नहीं एकरा बहुत तर जेबै एकरा बहुत हमरो बहुलंग चलिया ठीक है लेकिन पहले चुगलिए काकी भौजी लग चले पहले तोरा ओहिठाम जतै रे देखै छौ तोरा बड़ा नींद हिंसिन हिंसिन करै छै मौगी के देखबा नहीं चाहै छै अंत में बढ़िया से एंजॉय लेबै खूब बढ़िया से एंजॉय लेबै मिल के हम लगै तहु लगैया चुगली काकी ओहिठाम एंजॉय लेबै हां अरे चुगली एहिठाम से जे छै ना एकरा ओहिठाम पहले जायल जा अच्छा हां एहिठाम एकरे बहुत हां एकरा अरे ये कारंगालू के बाबा हो विदेशर ए कारंगालू के बाबा हो विदेशर दोसर रंगालू टेला गुलाल हो दोसर रंगालू टेला गुलाल सोनापुरा में हो रंगालू के बाबा हरिहर नाथ सोनापुरा में हो रंगालू के बाबा हरिहर नाथ सोनापुरा में हो रंगालू के करंगालू के बाबा हो कुशेश्वर करंगालू के बाबा हो कुशेश्वर दोसर रंगालू टेला गुलाल हो दोसर रंगालू टेला गुलाल सोनापुरा में हो रंगालू के बाबा हरिहर नाथ सोनापुरा में हो रंगालू के बाबा हरिहर नाथ सोनापुरा में हो रंगालू के चल अब चल एकरा एहिठाम हां एकरा बहु के लगेबै की आ कन्या बाद कत जेबै चलै छियै आ साँझ में आबा कन्या तखन जे छै चल चल चुगली भ जेतै चुगली भौजी लग चल पहिले अभी गर्मे गर्मे मीट चावल एखन खा लिअ रे बौआ रे सुन ना होली में कोनो चिपसिया नहीं होइ छै हां चल ना ओकरा एहिठाम जेबै ना त कहबै कनि करिकवा के बहु एहिठाम हमरो त है लेकिन पहले चुगली भौजी लग जेबै जा दे सीटी फिट नहीं कर जल्दी हमरा खेल के बहु के रंग चल लगा देते तोरे बहु के हम रंग हां लगेबो। हम लगैया हम कहाँ कहै न हां रे हां देखै छौ तोरा बड़ जे छै ने सितिर पितिर करै छै छौड़ा बुझली ना नहीं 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 मन छौ नहीं मन छौ त सबटा चल मन छै त हम रहते रहतियै हम घर जाइ छी। सितिर जो के पितिर तू सब- आ, चल चल मंगला ए गुस्सा किया गेलै नहीं, नहीं, ए भौजी ए देखिए वहां सब होलियो के दिन में ही ना होली के दिन कैला गुस्सा छ जेना अहाँ लगा देली ल दियौ ना कहीं होली के दिन छै लगा हां लगैया चल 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 लेकिन पहले चुगली आ चुगली कोनो भौजी भाव लग। भैंसुर के बात है दुनू एक तुरिया छी हां हम ओकरा रे कहै छै ओ ओकरा रे हां, एक तुरिया छी चल एगो जल्दी चल हम देखा दै छियै केहन होइ छै से घोड़ा के मिलते करे हां सुनो भाभी भाभी जाइ छलै भाभी, अहाँ नहि रंग खेलै जाइ छलै रंग खेला अहाँ के जाउ कपार से कहू ना पहिले अहाँ के भेलै? बेटा हमरा बेटा के मारलक है बुझलियै एते तक के जबरदस्ती होइ छै हैं अपना बात हम नहि कहब हम तोरा कहलियन तऽ बुझै छियै देखियौ बड़ी शरीफ भऽ कऽ बजै छी अहाँ अपने छी भला आदमी बेटा ककरा से जन्मेने छी से पहिले तऽ कहू ई जे कोन हमर बात भेलै? बेटा गारि तऽ गारि एनाहितो भेलै। गारि केना नहि देब से पहिले कहू हमरा बेटा के हपुतर भऽ कऽ बेटा हमर कोन या होली के दिन बच्चा के छै। हम सिखा तऽ नहि हैं? देलियै। बच्चा के जा कऽ सिखाइए बच्चा- देने होबै हैं? अहाँके घरवाली सिखा होली देने के दिन एहनो कहीं भेलै बुझलियै बड़ हैं? दुष्ट अछि अहाँके घरवाली हमरा ई सब नहि कहीं चाही खा पी लेना तऽ कहीं कुछ कर तब मारि बैठल होतै लेकिन भाभी, ओना नहि भाभी। सिखा देम जे मारपीट करै ला भाभी भाभी आ होली के करै दिन छी, में लोग खाली हमरा बेटा के मारलक एना के मारलक हपुतर भऽ कऽ कोन या ई ठीक काम नहि भेला से कहू देखो, बेटा के चूड़ा भऽ एहिमे हमर गलती है अहाँके गलती रहै आ नहि रहै बेटू बेटा के सैते नहि दै बेटा के सतबे करबै ओकरा तऽ मारबे करबै जेबै घर पर तऽ किया मारलक देखो हम खुशी खुशी से रंग खेला हम हमरा दुखी कऽ देली हमरा संगे की रंग खेलब से कहना बेटा के देखियौ का हालत कान कपार फोड़ देलक अहाँके बेटा बुझलियै तब ओना अगर हैं? बेसी होत हम देखा देबै डॉक्टर से देखा देबै डॉक्टर ओहि ला से घबराउ रंग नहि करी, कोइ बुझलियै? दिया आदमी के आ नहि। मार दिया तहन कहबै दोसर बेटा बियाह कऽ दै छी। बताउ एहनो कहीं भेल है? बुझलियै? हम कहि रहल छी कि हमर गलती होइमे तऽ कहू ने तऽ। हैं? हमर गलती छै। अहाँ बेटा के समझाबै बुझाबै नहि छी। हमरा सबके बच्चा गलती करे तऽ कहै छै बड़ो केला मारै छी, केला ना कहै छै। अखनी अहाँ तऽ जाइते छियै कनियो घर पर, हम बढ़ावा समझेबै तऽ ओकरा दैया, नीक से समझेबै। हैं? घर पर जेबै आ तऽ मारबो करबै समझेबै दू चारि तऽ। झापड़ा, हम एकरा टेंशन लै छी। मारबो करबै आ दू चलू चारि होतै तऽ झापड़। डॉक्टर देखाइयो देबै। बुझलियै? अहाँ कथी डॉक्टर से देखायब हमरा यौ? लेकिन अहाँ डॉक्टर से देखबै लए नहि खिसिया छै, कपार फोड़ देबै तहन कहबै चलू हम ए टाका बाबा। दिवा दै छी। नहि? आब अहाँ एते पहिले नहि खिसिया संकट गेलै बेटा, खिसियाब केना नहि खिसिया पाबनि के दिन सब लोक होली हमरा उतरि गेल लोक आब। होली मनाबै छै, हम दोसरे होली मनाय, हम खून देखू ग। हैं? देखू केना के चूर चारि देलक चलू से। बच्चा के तऽ हम गलती मानै छी जे जेना हेतै से ईटा देखियौ। लऽ कऽ मारलक कि रोड़ा लऽ कऽ ए मारलक, बाबे। कथी लऽ कऽ मारलक, केना गेलियै? ओते नहि करबै ई बात बुझियौ ने। केना नहि करबै यौ, केहन बात करै छी? आइ अहाँ बोलै छी ने ताहि ने तारा मशीन जकाँ फाड़ऽ लगती अखने हम। आब एना अहाँ कहै छै सब फाड़ि देबै आ तऽ जाउ भेलै कोइ अपन बात। जतऽ छी जाउ। ततऽ। जी धीरे धीरे जगी जीवा जगी जीवा नदी के तीरे तीरे जगी जीवा जगी जी जगी जी कोई ढूंढे मूंगा कोई ढूंढे मोतिया हम ढूंढे अपनी जगनिया को जगी जी ढूंढ के ला दो जगी जीवा जगी जी मिला दो हमें मिला दो जगी जीवा जगी जी ओ फागुन आयो हम समलायो हमारे पीछे कारी बोलो सर देखियो ए भौजी उधर से एलै हँ। आइए केकरा से लगा लियै? हे एम्हर एम्हर आ एम्हर आ। देखियौ की भेल? आइयो के दिन जे छै तोरा छिछियाइत रहै छै। गोर लागै छै। हैं? सब दिन तोरा उएह आदत रहि गेल छिछिया के। सुनत ना सनिजी बुआ नहि छौ, वएह आयल छलै। उएह आयल छलै, उएह आयल छलै। आ नहि हमरा सबसँ रंग खेलऽ के नहि विचार छौ तऽ कोनो बात नहि, चलि जाइ छियौ हम। चल चल केहन बात कहै चल छथिन? कतऽ जेथिन? बैसत खा पी लो तहन जइयै। खा पी लो। बुझलखिन? आ एगो मुँह देखियौ तऽ। हमहूँ कतऽ छियै चलि भौजी। जइयै? अहूँ छियै? अहाँके नहि देखलहुँ। लगा रे रंग लगा तो सब। आ तो गीत गाने साथ गा ना रे। गाबै छै गाबै छै। अरे कोबी कानापुर के हो बैगन बेनीपुर के, कोबी कानापुर के हो बैगन बेनीपुर के, आ होलिया में माजा दे केला हाथीपुर के, होलिया में माजा दे केला हाथीपुर के, होलिया में माजा दे। My गे my. की भेलो? अथियो के धऽ दै छियै। है, भीतर में कथी ला लगबै छ? बढ़िआँ ऊपर में लगबहक। हाँ। सब दिन तू ओहिना रहि गेला कनिया, की कहिया कहिबो कहिया। गाना गाइयो। हे गोरा मुखरा है ओ हो आहा आहा, गोरा मुखरा है इस पे लटका ले को मत को ना करो, गोरा मुखरा है इस पे लटका ले को मत को का करो, अरे को मत को का करो, मत को मत को का करो, मेरा बलमा है ओ हो आहा आहा, मेरा बलमा है हे लटका ले को मत को का करो, गोरा मुखरा है रंग काले को मत को का करो। बाप रे भौजी तऽ हिला देलको। रे अखन की नचै छै? बियाह भऽ कऽ जे आयल छलैया आ गाम घर में जे कतौ चलि अबै डीजे वाला आ कोनो फंक्शन होय ताहिमे तऽ धऽ कऽ चौकी तोड़ि दै। बाप रे बाप, देखियो देखियो तब ने। चिका गीत गाबै छै, पारंपरिक गीत गाबै छै। दियौ। हाँ। हम मिथिला में मिथिला में खेलैया होली, मिथिला में हो खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली, मिथिला में मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में मिथिला में राम खेलैया भऽ गेलो। हां आब एकरा एठाम चल। एक कनी देर और खेले छी मन लगे है। अब भ गेलै कि अब भ गेलै कि अब कते देर खेलबी रे? दोसरो अंगना हमरा बोझरे खेली है, लेकिन सुन न हमरा बोके तबियत खराब है। है जादे सारे से खोखी तोखी करे छले। हमरा बाप के एकदम गाल में बढ़िया से लगेली, हम ने लगेबो। चुगली भाभी के लगेलिए न त भ न गेले, भ गेले। है त अहाँ कनिया के नहीं लगात केहन बात? तबियत खराब है। हमारा देख तो कथी के शंका होय छै? शंका हमरा कथी के होतै? कथी के शंका होय छै? कौन है? कथी कथी नखरा ने तोरा बहू के लगा दिले त की मतलब? त लगा दे त हमहु तोरा बहू के न लगा। जरूरी है। अच्छा तबियत खराब है। तबियत उबियत कुछ नहीं है। पकड़ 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 सुना कह दे छोरा फिर देख कह दे तोरा। चल पकड़ दे पकड़ पकड़ रही है कथी पकड़ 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 मारे मुंह धक कथी नहीं नहीं जेबे। ज्यादा नटंकी न कर। खून के होली बाहर देबो जे खून के होली खेलबो हम। कथी है नहीं खेलबो त की करबी? तू एकरा मौकी संग खेलली ना? हां त खेलिए त की मतलब? हां त तोरा मौकी संग नहीं खेलते। अरे है ज्यादा नटंकी तमाशा नहीं करते। तू करे छी देखबी तू देखबी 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 है कथी में जाके देख देख ना करे जाय छी। देखाइए दे एकरा। अरे ले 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 कहै छी नहीं खेले तो नहीं खेले नहीं खेले खेलबो। हमरा बहू के रंग लगेला तोरा बहू के रंग लगेबो। फाड़ देबो फाड़ देबो फाड़ देबो हमरा बहू के तोरा फाड़ देबो। देखी माटी वाला रे या वाला लड़ाई करे छै। या नहीं ना करे जा जा कहै छी आ देखी मत भवा जाय गेलै। हमरा बहू के प्यार से लगा ले। हमरा बहू के हमर बहू देखल ई छिछा तो छिछा निकले। हमर बहू एकरा देखल एकर बसम सुंदरी है। तू एकरा बहू के गाल में लगे लगेल ही आइ नहीं लगे थी नहीं नहीं मन छलौ त मन भग गेलै के बात। हमने खेलबे के इनके साथे होली के खेलतो तोरा जोरे? आइ के बाद कटिस भ गेलो। कटिस से हो ना जब तू हमरा के ना ए नहीं जब शादी रहे छै नहीं करू झगड़ा कथि कर देखलिए हमरा बके घर पैस के लगा देलक। रंग यही के गलती है रंग ये खेल लेते त हम कहां के ओकर तबियत खराब तब ना हमर बरोड हमरा बके फेर मार काम जी तोरो फाड़ दे। देखबी एकरा सबसे तोरो फाड़ देबो हम। कोन बहा देबो हम होली में? देखियो त केना करे जाय छै दुनू टा नटंकी कटिवा सब के जे छै। हमर भजना फूट फाट के छै। आती उठै हमर भजना में उधर के आयल छै। आती उठा रहै छै। हमर बौआ छै एकर बियाह के बियाह खेलतै त नहीं। हां रे नहीं लगबे देबो त नहीं लगबे देबो। हम अपनी भाषा लऽ के जाइ छी। खेल ले जो खेल ले होली हम जाइ खेल ले होली जे बौआ रे रे हम तोरा जोरे खेलबो हमहु जाइ छी। हट हां जाओ देखथुन काकी इएह सब लीला होइ छै से कहत पहिले होली के दिन लोग होली के चैन से अपना घर में रहै छै। ये की कहब कनिया? हां दुनू टा छै न कत कहां से बड़का फूल झाड़ू मंगा लेलकै या 1200 रुपैया में आ पी लेने छै। दुनू अपना मूड में नहीं छै बुझलियै ना। ई सरकार की दारू बंद केलकै होली में त कत सब मंगा लेलकै। कहू त चोरा चोरा के आनि ले जाय गेल होतै बुझलखिन। ई टटीबा सबके संस्कारे से छै। My बाप जेना संस्कारे नहीं देने छै कहता। आ ई मार करे बुढ़बा बुढ़बा मरलाबा सब धिया पुता आ कपार जे फोड़ देने रहते त हम त केहन छै रोरा बाप रे कनिया जिद्दी है। ओ त संजोग भेलै जे कपार नहीं ब्रेन फाटि जैतै नहीं त हमरा त दिल्लियो नहीं जायल हैत र बुझलहक। हमहू त जेल चलि जैतौ गवाही में नाम द देत र। त हम नै जैती हमरा अंगना में केलकै हम से कहत पहिले रंग ककरो संगे लेखल जा। हां भ गेलै हमहू जाइ छी घरे काकी हो जा।